हाँ गरियाई देबै ना ओ बचल खोचल दहेज सबटा चुकता कराई लेबै ना ओ बचल खोचल दहेज सबटा चुकता कराई लेबै ना। बेठुल्ला ससुर जो है हमको जो है दहेज पूरा पूरा नहीं दिया, गछ करके हमको जो है इनकार कर दिया, इसीलिए हम दारू पी के जा रहे हैं, उसको बेइज्जत कर देंगे, बेइज्जत कर देंगे। क्या समझता है वो? कोठा वाला घर दिखाता है, कोठा वाला औकात नहीं था तो नहीं गछता दहेज का सामान, लेकिन का करके नहीं दिया हमको, इसीलिए आज मैं पी करके जा रहा हूँ, जा रहा हूँ। गंगा मैया की कसम, गंगा मैया की कसम, आज मैं उसको छोड़ूंगा नहीं, इसीलिए मैं जा रहा हूँ। सासुर में घिना के छोड़ दूंगा, सरोजनी को, ससुर को, सबको घिना के छोड़ दूंगा। हाँ, क्या समझ लिया अपने आप को तिस्मार खान? हाँ, यही है, यही है बड़ा गैस वाला। कहने का तो पैसा वाला है, लेकिन देने का औकात नहीं है। देखो ये, ए गाड़ी, निकलो भाई, निकलो ऊंची बिल्डिंग वाले, बाहर निकलो, निकलो। ए सरोजनी जी, सरोजनी जी, बाबूजी, बाबूजी, हाँ। की कहिए? की भेल कनिया? बाजू ने, अस्थिर से बाजू ने, की भेल? की भेलै? हाँ। गेट पर पाहुन आयल छै, एकदम पी खा कऽ जाबे कदवा में ले रहल छै तना, हमरा एते मात्र भरि पाँच के पजियाबऽ लगलै ग। अरे तुरी के। हाँ। नमहनमा खूब पी खा के उड़ा के खूब, छै। एकदम बुझा जेना कि कोई भीख मांगे ला आयल तेना हेले रहल। बाप रे बाप, एहन ने हम बुझै छी नमहनमा के, एते पियक्का रोता लगायल छोड़ायल ओतै से। हाँ, तै लऽ कऽ बाबू, हाँ। हम दरवाजा बंद कऽ देलियै। तऽ बंद कऽ देलियै ने, गेट लगा देलियै ने। हाँ। भन्ने रह देलियै बाहर। ठीक। एहन एहन के के भगा देबै से नीक रहतै। हाँ। बाप रे, एहन हम देखलहुँ हन। एते बजे कतौ आब छै लोक कनि अथी भऽ तऽ गेल। नहि। अरे बेठुल्ला ससुरबा, आ बेठुल्ला, ए बाजै के ठीक नहीं है। है, दारू पी के की करै छी नाटक? बाजने का ठीक आपको नहीं है। हमको क्या नहीं है? हाँ? बाबूजी, पहले ई तऽ पूछता तू, हम से दरवाजा लगा दूं तऽ एलै कोन देखै? दरवाजा लागल छलै, तैलिए कहि देने। हमको कौन रोक सकता है? ए, मैं दीवार छड़प के आया हूँ। देखा, देखा। एक तरफ के आया हूँ मैं। कोनो जान के डर नहि होइ छै, कतौ तरह छड़प के आबि जाइ छै। कते महकै बाबूजी, कोन कते बास मारै छै से नहि कही। कोन खराब? सौंसे मे के गड्ढा सब में उघरा पोघरा के आयल छलै। अरे सब इसका नशा है, ललका दारू का नशा है, ललका दारू का। दारू की कर धाके नशा आबै अरे छै। पी। दारू पी गेल यहाँ के, दारू की पीबै? अरे पी ले, पी ले, देखो। ओ मोरे राजा, पी ले, पी ले। ले लो, आओ तो चल के, लो, उठो, उठो से, उठो, उठो से। अरे खुनो शर्म है तो हमको जो दहेज में गछे हुए थे सामान उसको वापस कर दीजिए। दहेज में की देने छलू? वापस गाड़ी कर देने दीजिए। छलू तऽ गाड़ी की केलिए? हाँ। गाड़ी? हाँ। अरे गाड़ी तो जो है आपको जहाँ दारू पीते हैं दुकान में, उसको जो है 13,500 रुपया हो गया दारू का, है ना? बाप रे बाप। इसीलिए मोटरसाइकिल उसको दे दिए, काहे कि हमरा बेइज्जती हो रहा था ना। दारू कान में के गाड़ी के बेचे बेच दल के। कमाई में तो अच्छे हो है। गेल। अच्छे हल देने छूट से की करिए? आए? सोना का चेन देने छूट से की करिए? सोना वाला चेन तो तारी वाला को दे दिए। देखो, 100 पैसा बेच बेच के पी गए। तारी दुकान का भी पैसा जो है 1100 रुपया था, वो तारी वाली नाइट दिन हमको गाड़ी पड़ती थी, इसीलिए अपना इज्जत बचाने के चक्कर में उसको पैसा दे चैन दे दिए। हाँ, के जे दबे न करिए, एते सामान दल तो सबके हटा देलियै। बाबूजी रेडी की केलकै रेडी? आ रेडी देने छलहुँ से की केलियै? रेडी बनबैत नहि चलियै। बुझिए, अरे एगो खाता मेरा चलता है, हैं? दारू तारी के अलावा कटघरा वाला दुकान में मेरा शिखर का भी उठौना था, सिगरेट का भी उठौना था, है ना? तो उसका भी जो है 850 रुपया हो गया था, है ना? कहाँ वो रेडियो उठा के उसी को दे दिए, काहे कि हमको गाड़ी पड़ रहा था, मेरा प्रतिष्ठा खत्म हो रहा था। वाह कलुआ प्रतिष्ठा दाम के पिया कटवा बेच बेच के पीबे यौ, कमाई में की होइए? कमाई में है खून नहीं के की। इसीलिए कहते हैं कि बाकी वाला जो सामान है वो हमको दीजिए ताकि मैं उसको बेच बेच के हाँ। ये दारू पिएंगे। अहाँ तऽ एक रुपया ने देब अहाँके। हाँ। जे दलू से दलू कथी के देबी हम? है संजा के बार बार हनी करेंगी, जेंगा। सब चीज बेच के खाइ ला, हमरा एकटा घर वाले एकरो बेच के पी ला। बाप रे बाप, एहन ना बुझी। जी, I love you. देखा देखा के मोह करे दे हाथ के दैया। बाप रे, एहन बच्चा Shut हो up, you shut up. कथी से दबियो सेटअप करे ये दैया ने से यहाँ पर टिकल या। ए, बुढ़बा ससुर। तुम भाई का बदतमीज दिल। आप जे तमीज से बोलिए। तमीज से बोलिए। अहाँ न भार तमीज से नहीं बोलिए। तो मैं ऐसी की तैसी कर दूंगा। कथी को देबै अहाँके? बदी को नहीं देखे आप। हमरा बदी नहीं देखावे यार, एहन बाटी बहुत देखने। अरे छोट खुटी के हैं, बड़ा बड़ा बात मत बोलिए, नहीं तो कथी ने बड़ा छोटी बड़ा? पकड़ के रगड़ ए, देंगे। हमरा ए, ससुर बात रगड़ समझ दै छियै। हाँ। ने फुराइया रगड़ दै छियै। तो ने की है? निकलो घर से, निकलो निकलो एतऽ से। निकालू। निकलो घर घर से निकलो, एक मिनट से डोर मेरे ना सामान नहीं दीजिएगा। एकटा नहि देब, निकलू घर से। कथी के सामान? निकलू घर से, जाओ। एते सामान देलू सबके तहस नहस कऽ देलक। निकलो घर से। समय लाओ, सिलेंडर लाओ, सिलेंडर। सामान देलक, सिलेंडर ये नहि गैस सिलेंडर में ले किछु जाऊंगा। नहि देब अहाँ। हाँ, एको गो नहि देब। इसको बेच के मैं दारू पीऊंगा, हैं? जाओ निकलो जाओ। हैं, हैं? निकलो घर। ठोकर मत मारिए, बुझा? हाँ तऽ की कऽ लेबै तऽ? अभी तो मैं सामान वैसे कैसे ले जाऊंगा, हम पिकअप के साथ आएंगे आ सबटा सामान भर अच्छा के देख लेबै केना सब की लऽ जाइ छै। पिकअप कैसे? चलू निकलू निकलू एतऽ से। ठीक है। ले लो। वेरी गुड, वेरी नाइस। बाप रे बाप, एहन नहि हम बुझलहुँ हन। एते भाई के नाटक करत आ पी खा के आ शौक से भाई के केने छलहुँ अथी देने सब छलहुँ। हिनकर अथी सब भेलन गा, गाड़ी लेके हमर जमे गाड़ी गाड़ी लेके कि नहि बेच के तऽ गेल खेलकै। तऽ हम बुझाइ छलियै एते आधा हेतै कनिया। नहि घर में लिख देतहुँ ना, दारू में सब चीज बेच के पी लेते। बुझल? आब कतौ से हम देबै? आब हम तऽ मना एकटा नहि नहि करै छी। देबै। हम घुस के दऽ के फॉर्म करै छियै, अपना घर वाला के लऽ जेतै। बुझल? हाँ, फॉर्म दे। हम फॉर्म करै छियै तो पता चलते। बाप रे भाई, एहन हम बुझै छलहुँ हरदम पियैये पीछे लागल रहै छै। जो सामान सब देने छलै सोना तोना आ सेहो के खड़का देलकै। बच्चर खसै आइए हमरा गैस खत्म होइके छलै। आँय सब चीज ओरिया पोरिया लेलियै, गेलियै गैस पजार ने तऽ गैसे खत्म। लेकिन खैर छोड़ो, बाड़ीमे जरना काठी रखले छियै, वएह जरा लेबै। मोर इमरजेंसी के लेल जरना रखले छियै। इएह गइमे आगे मैं रे बच्चर शराब- खसुआ रे, रे टुनकी वाला रे, रे के छै रे? उठ उठ साधुआ, उठ उठ, करम जरुआ लेकिन उठ ले, हमरे जरना मिलत रह सुतेला। कौन हाँ? है रे? एते घर दुआर छोड़ के हमरा जरना पर आके सुत रहले कपर जरुआ। ओ, हट हट, बहुत मेरी पनार डार्लिंग, ओ जानी जिगर जानी बुझे गे हमरा मन, डार्लिंग को है तुझको मतलब बच्चर मेरी खस। कसम, हाँ? तू जो मुझे ना मिला मर रे? जाऊंगा मैं तो साला। मर जो ना, जो ना, जो ना पोखरी में जाकर डूब के मर जो ना। हाँ? डार्लिंग, हट यहाँ से, उठ, उठ जा। आ रही हूँ, आ उठ ना रे बज्जर खो के तोरा हमरा खाना के लेट होइया। गइया आ गए, आ तुम आ गए, आ आ बज्जर खस मारे। डार्लिंग, कहाँ जा रही हो? कहाँ जा रही हो? मुझे छोड़ के मत जाओ। छोड़ू ना हमरा। मुझे छोड़ू छोड़ ना के मत जाओ। माय है है आई, के पकड़ी के छा? अरे तोरी के दामाद हो यहाँ का। झुना काका के दामाद है कम घुसकी के घर वाला है कहूं है केहन छी यो? यो बौआ एना रे, एकरा हम धरे छी, धरे छी हम एकरा। अहाँ के ससुर के बजा के लेके आउ। अरे केकरो दामाद है त अपना घर में दामादगिरी देखेते ना कि लोग का मौगी के पकड़ पकड़ के रखते हैं। जा तक एकरा ससुर के बजा के ले आय, आओ। आय, आय, मारियो ने, मारियो ने। भौजी, मारियो ने। छोड़बै ने। बजे केना नहि नहि आबै छी, मारबै बजे नहि यो? आबै छी। आय कते बड़का बात भऽ गेलै, हमरा घर पर जाके पकड़ नया बात हो जाएगा, बुझे कि नहीं? चुपचाप से रहू यहाँ पर, नहीं तो ई खुट्टा में बांध के तत मार मारब कि छट्टी के दूध याद करा देब हम। आइ हम बढ़िया से निकलवा दै छी मौगी सबके पजियाबे के की सजा होइ छै। ए, हमको छोड़ दो, हमको जाना है, हम अपना गांव जाएंगे। गांव जाएंगे, गांव जाएंगे। बैठो यहाँ पर, बैठो यहाँ पर, ए, मौगी। बैठो। गांव जाए है कहाँ दू? आय अखन आबे दियो अहाँ के ससुरबा के, तब अहाँ के इलाज कराबै छै बढ़िया से। बैठो जा चुपचाप से, ए, बैठो। भैया ए देखो, देखो। ए देखो। अरे तोरी के ई कोन छी चारिम का दामाद के हमरा भर पाजा के पकड़ ले छलन हा? ई तऽ कतौ बेवकूफ बना देतै, कतौ ककरो घर में घुसि जाइ छै, ककरो अरे घर में। इज्जत प्रतिष्ठा गमा देलका तोहर। अरे आपको बाजो मत। कथी ने बाजेंगे? आप सी नंबर के बेठुल्ला है। कथी है बेठुल्ला? बेशर्मा है। आप क्या की है? कोई इज्जत इज्जत नहीं है आपका। आपको कौन इज्जत है? कहो कतला इज्जत उड़बाबै छै यहाँ बाप पर। रे बाप। हो जाएगा घर में, चल। हो जा। चल। और हमारा हो जाएगा ऐसा घर में। इज्जत है कि अखनो दारू वाली दारू उधारे दे देता है, हट। सिगरेट वाली सिगरेट उधारे दे देता है। उठो। हट। चल। न जाएगा घर पर। की खा के नौटंकी करै छ? कते नौटंकी करै छै ने पी खा के। ए मटकी छोड़ूंगा नहीं। है गेली कि नहीं? बच्चा फंसा देबो मोटकी कभैया के गोर फुटा देबे, मुंह में लकवा धरा देबे, पंचा धरा देबे। बज्जर खोसो अपना मौगी के पजिया के से न हो गाड़ि दै छियै। किया नहीं गाड़ देबे? हो गया। हाल लगे छै त अपना घर में बांध के रखते, पेकरा के भेजले रहे छथिन गली गुच्ची में जाके मौगी सब छेड़खानी करै छन। अपना आप तो कहबै का समझे है कन कि कहबै का छिया दमाद लहंगरा पी खा यो के। बौआ अखन अहाँ नहि अयती रह तऽ बुझियौ तऽ हमरा की होइत रह नहि होइत रह भगवाने बुझैत रह। जा रहल छी हम लज्जर ना लेबे ला आबे हमरा टेंशन केहन दमाद खोज लेलकै झुना लाल कक्का बुझल तऽ आँय? पी खा के केहन लहंगरा पानी करे। आइए दाय, अहाँ पाहुनके समझाबै नहि छियै से ओते नहि पीउ ओते नहि खाउ, केहन दशा भशा बना लेने है। आँय, आ अहूँ देखियौ तऽ कते सुन्दर लगै छलै कुमारमे, एहने दशा छल गऽ। तऽ गहना देने छलै, मंगलसूत्र देने छली गऽ, पैरमे पजेब देने छली गऽ, कानमे कऽ देने छली गऽ, से सारे बेचके चाटि लेलक गऽ। कुछ तऽ समझाबै छियै कि नहि? हमर बात माने है भौजी जे हम समझैयै, जब समझाबै छियै तब हमरा मारि मारे लगै छी, घर बंद कऽ कऽ के हमरा मारै छी, हमर बात नहि मानै छी। 12 बजे रातिमे, 1 बजे रातिमे पी खा के अबै छी, बुझलियै? कथी कहू दुख के बात, घरमे कोइ चीज खाय पियै ला नहि छी, एगो रुपैआ नहि दै छी कमा के घरमे। देखियौ देखियौ तऽ हमरा तऽ सुनिके कते नीक हमर ससुर कहै छलै कि कते नीक दमाद छल कुमारमे, तऽ ओहन छेबे नहि छल गऽ, जेना कते नीक लगै छलै कि हाय फाय एकदम कमाइ खटाइ है। आ की भऽ गेल से पी खा कऽ कोनो नालीमे कोनो कदवा खेतमे ओंघरायल रहैया। आँय नहि कानू दाइ, अहाँ बुझलियै कि नहि? हम बुझै छी अहाँके दुखके बात, लेकिन हम की करू, केना करू अहाँके? जेहन घरमे अहाँ सब बियाह कऽ देलियै हमरा भोगैके पड़ै छै। आ एक दिन आली तऽ अहाँ कहलियै एना कऽ के एलै ओना कऽ के, 36 दिनके इहे उपाय है ओकरा, कहियो नहि जे रह जे नहि पियल खैलक। आ जाहि दिन समझलियै जाउ ने 2 रुपया कमा के लाउ ने घरमे, पर एको राति चावल नहि छी, नहि दालि नहि नून नहि हरदी नहि तेल, ओहि सब ला जे बोलि देली फटाक से नहीं मारि देलक किम्हरो से आयल तऽ। आ खाना खेलक अभी चाही खाना तऽ अभी चाही, ओहि लागी बोली रेडी बेच देलकै, गड़ी बेच देलकै, हमर मंगलसूत्र बेच देलक, कोनो गहना नहि एको गो रहै देलक घरमे। ई तऽ देख की है ने पिया के तब लोग कहै छै कि ने पिया करके आदत लग जाए तऽ कहियो बउआ के बेच के खा ले पी ले, बुझलियै कि ना? आँय, ओना नहि करना चाही पाहुन के, लेकिन ओना नहि करना चाही, ओकरा नीक नहि हेतै। फेर भागल। देखी खरीद लेंगे ससुर तुमको, पूरा गांव के के नाम बेच देलक। मैं खरीद सबसे लूंगा। बौआ बौआ के ले लेला। मैं खरीद एकरा लाज खियाल है तनको जे हम बाप कहाँ रे छी बाप। आ कथी कर रहल छी? आई अपन घर है जे पी खा के कतौ उंगराल रहै छी अहाँ ये। मौगी कखनी आ गया? अखनी आ गया। 100 रुपया में डूब के मर ना जाओ, हमर ननद ओहने रहता विधवा के जिंदगी कटतै। ओ, तुम यहाँ आ गई हैं? देखा देखा, ये नक वाला खोल के लाओ। हाँ, हाँ। दारू कम हो गया। अहाँ के घर में नहीं है, हमरा घर में से खोल के देखियो त। दारू कम हो गया उसको। कम भऽ गेलै कम। की कहू कनिया, जब पूरा गाँव में जब हल्का बता देलक नाची नहि करत। एक में बम्बा कुर्बानी नहि छै ने, हाँ। तकरा पजिया लेने छै। के दाय के दाय, मामा पुरन के पजिया लेने छलै। हाँ, तक तऽ मारि मारल के छियै नहि छै। चपले चपले मारल। पजिया लेने जाके। हाँ। है ला शरम नहीं होया के, ला शरम नहीं होया कोना थी हैं? अकरा के तऽ लाज ना मैं मारतै। उसको पजाऊंगा वो मोट वाला। वाली मौगी हमको बड़ा निक लगती है, वो बड़ा निक अपन लगती के है। अथिए नहि करै छियै, दोसर मौगी के अथी करला। ई तऽ मन है एकरा की करू? एकरा हम निकाल दै से छियै। नहीं है, ओ तो ककरो घर में घुस जाइ छै, कोई मार के भगबै छै। आ सब अबै हमरा रात के उड़न, सुतली सुतली रात के मौगी सब उड़न देबे ला आबै हमरा। सौंसे इएह पिए के नाटक करैत रहल, बौआइत रहल। सब तू कहला बाबू देख सुन के कहने रहता त ई दुख नहीं रहती हमरा। हम बुझाइ छलियै एहन हेतै, चीर के देखबै। देखिए। सब बुझलियै, हाँ। एक बात कान खोल कर सुन हाँ, लीजिए। कथी? जो बचा हुआ मेरा दहेज का सामान वो दे दीजिए, है ना, मैं पीना खाना छोड़ दूंगा। अहाँके दहेज चाही ने? हाँ। अखन ते थाना के फोन करै छी आ सब किछु दहेज लिखे जात। आँय? थाना के फोन करे छी? अरे तोरी में थाना के फोन करेगा तो फिर मैं 3 छोर के भीतर में चला जाऊंगा। वैसे भी बिहार में दारू बंदी है, ऐ ऐ तो चोरा के खरीद के पी रहा हूँ। चोरा के सब निकालता अहाँके दारू पिलाए आ सब किछु घुसैक जाता। हाँ। आ देख लेबै अहाँ। ससुर जी गोर लागते हैं। कथी गोर लागै छी? गोर लागते हैं गोर आपको। लागै छी। बोलिए। सब किछु डरावा कऽ के आबत करै छी। थाना में नहीं जाइए। थाना में देब अहाँके तब तानक छूटो। नहीं। हाँ। नहीं। आ ओ की, हम अपना ननद के ना तऽ दोसर बियाह कऽ देब, बुझलियै कि ना? नहीं। ना। आप लोग जो कहिएगा हम वही करेंगे, बुझे कि नहीं? आप नहीं जा करा तो हम अपन नहीं रहते, जेबै, एकरा जेबै। बात खत्म। आज से नशा मैं छोड़ रहा हूँ, देखिए दारू मैं फेंक रहा नहीं हूँ। भौजी, पता है एकर रोज के डरावे, रोज दारू। उठो, आ तो सुन, उठो, आ तो सुन। लिख लो। हाँ। कथी लिखला ले? बाबूजी, मैं अकेले कैसे जाऊँगा? अकेले जहाँ जाओ नहीं आप जाओ, अपना हमरा से नहीं बेटी जाओ। को विदागरी कर दीजिए मेरे साथ। नहीं, हम करब, कखनो नहीं करब। हम नहीं जाइबो यार। हाँ, नहीं अतै जाइबो, रहतै हमरा आ तकर बाद अपने रहब अकेला। आपके माथा पर हाथ रख क्रिया खाता हूँ। हम तो पता हमरा अब हमरा मैं किछु आपके पूछे। बेटी को मैं दुख नहीं दूंगा। केना नहि देबै दुख? आप ये- हमरा नहीं जा विश्वास। चलो उठो, अब आओ, चलो उठो, उठो, नहीं तऽ लठिया देबौ। विश्वास दिला रहे हैं ना। चलो उठो। अरे सुनती हो? कथी बोलै छियै? कहो ना अपना पापा को। कैला? क्या दिन के बाद मैं दारू नहीं पीऊंगा। बाबूजी, हाँ। अगर सब दिन के डरामा छै, केते बाजी हिनकर क्रिया हमर क्रिया खेलके, एकरा जेल में तुम चार डंडा लगते ने पीठी पर तब अकल ठेकाना। ये हेबे करतै, हाँ। छोड़बै नहि। देखिए सरोजनी जी, थाना बत मत ले जाइए, ये बात यहीं तक रहने दीजिए। मैं नहीं चाहता हूँ कि थाना में जाके बात बवाल हो। केना हम करियो बात? कालू अहाँके छोड़बियो, कथी विश्वास पर छोड़बियो? ने कमाइ छै ने खटाइ छै। खटाइ छै, हम अथी करै छै। भूखे मरै छै। आँय, एहन 10 साल बाद हम 10 साल और की ठीक करबै? रहैया। ये लास्ट लास्ट है, लास्ट भौजी एंड तो कहे है ना चलेला। हाँ। तो कोर्ट से स्टाम्प पेपर में कहीं साइन करती। हाँ। हाँ, तभी हम जेबे, ना तो नहीं जेबे हम। कागज बनेबै ने अपन अरे पकड़। हाँ, जो कहिएगा वो हम बना देंगे, लेकिन आज दिन के बाद हम कान पकड़ बाबूजी। रहे हैं। हाँ। न दारू एक बार पिएंगे, और न माफ कर ताड़ी देथुन। हाँ। आ तब जो ना करतै ना तकरा एहन के जेल में देबै, एहन के जेल में देबै, जिंदगी भर छुटतै नहि। ठीक छै। हाँ, ठीक छै। हाँ, जो मन है सो कर दीजिए। एहि बाजी की करबै? घर वाला ये कहू ना, एहि बाजी माफ कर दिया, आगा से करत ना तऽ सीधा डायरेक्ट चलि आयब। ठीक है। जाउ दाइ, जाउ। चल। जाउ जाउ, कोनो चीज के टेंशन नहि ले। बाबूजी, गोर लगती है आपको। नीके रहू, नीके रहू। सरोजनी जी, प्रणाम। हाँ, भेले भेले, जाउ। प्रणाम। आ पियब नहि दिन से। Thank you, thank you very much. जाउ दाइ, जाउ, ठीक छै। चलो ना। चलू। चलो ससुर जी। की भेल? घर जो जाएंगे तो हाँ। भाड़ा का पैसा नहीं है मेरे पास। तऽ दै छी, रुकू। भाड़ा का पैसा दीजिए। दऽ देथुन, आ पियब नहि पैसा के झूले हेबै। दाइ, नहा सोना देबै चिकन के पाहुन के। ठीक है। हे लिअ। 500 रुपया दै छथिन। तो दै छै, की करबै, लऽ जेतै खाइ पियै लए। जुग जुग जियो मेरा ससुर जी, जुग जुग जियो। अरे चलू ना। जाउ जाउ। चल। देख लिए दर्शक बंधु, आप लोग देख लिए, हम्म? नशा करने के बाद जो है आदमी कैसे बर्बाद हो जाता है, कैसे बर्बाद हो जाता है, हैं? नशा किए बहू का जो है गहना गुड़िया सबटा बेच के पी गए, है ना, परिवार मेरा बर्बाद हो गया। इसीलिए कहते हैं कि आप लोग नशा से दूर रहिए, तभी आप लोग सुरक्षित रहेंगे। नहीं तो जैसे हम और हमारा परिवार बर्बाद हुआ है, वैसे ही आप लोग बर्बाद हो जाएंगे।